अपन पुतहुआ के विदागरी करा के लऽ आबै छियै। ई छौड़ा अलबटहा बुते नहि आबै है, कहै कि ओकरा पर हम नहि रहब, आ केनाहितो तऽ रसाबे बसाबे हमरे ने पड़तै। बाबू गौ, सबटा धऽ लै छनि। ओ कतऽ जाइ छी कुर्ता सुरवाल पिन के, धोती पिन के, चश्मा लगा के हीरो बन के गौ? भदवा कतऽ से चलि आयल पीछा। जाइ छौ तोहर कनिया के विदागरी कराबे ले। हमर कनिया के विदागरी करे ला? हाँ। गौ बाबू, बहुत ये हमर तऽ हम विदागरी करऽ जेबै की? रे तोरा बात पर नहीं एतो तोहर कनिया। आँय? बुझली ही आ नहीं तोरा से विदागरी भऽ के एतो। ओ कहलकै जे बाबूजी के भेज दियो तब हम जाबू, ढल्ला मल्ला पर तोरा पर नहीं रहतो। गौ बाबू, हमहूँ जेबै तोहर संगे संगे। तू हमरा संगे कथी करे जेबी? कथी करे जेबी हमरा संगे? गौ बाबू, चल ने संगे संगे देबै तऽ हमहूँ संगे संगे नीक लगतौ ने। ना, जब एक आदमी जा रहल छियै तऽ तू जे है घर के देखभाल कर। देखै छी घर में कुत्ता बिलाइ ढुक जाइ है कर। गौ बाबू, हमरा असगर घर में हमरा नहीं नीक लगतै, हमहूँ जेबै बाबू गौ। देख जिद नहीं कर, आ जतरा पहर बिलाइ नहीं तऽ रास्ता नहीं काट, मारबो मुँह फुला देबो, मुँह फुला देबो हम। एक तऽ ओनाहितो लेट भऽ गेलै, टेम्पू हमरा भेटतै कि नहि भेटतै। हमहूँ जेबै जो, हमहूँ जेबै जो। ले ले, तू ही जो, तू ही जो, ले पकड़। नहीं ले। पकड़ ले, तू ही जो। नहीं ले। हम नहीं जाब रहल छियै तऽ जो जो तू ही ले ने, पकड़ ले ने। या या कर है अखन ढालिए के ढालिए कहीं के बकलिए केहन कपार में तू हमरा बथा गेला। हम जे जानती के तऽ सोयरी में तोरा नून चटा के मारि दितियौ। तऽ तकरा केना चल मेलही तऽ पेटे में मारि देती हमला। हमरा पता रही तऽ एहन कुपाता जन्म लेते ढल्ला माला रे। ई एकटा सियार है जे बहू के बसा के घर में रखै है, आ तू झगड़ा लड़ाई कऽ के भेज दै छी। हम जाइ छी विदागरी करा के आबै छी, एते रही है, एम्हरो में नहीं जाइ है, खाई है, घर में पड़ल रही है। हमरा लेट भऽ रहल है। बच्चिया हमर विदागरी कर रहते बाबू जहियासँ आइ अपना बेटीके बियाह केलियै हँ, ओहि दिनसँ हम समधिके देख कऽ हम जी रहल छी। नहि तऽ हमर घरवला बजर खसुआ रिक्शा चलबै छलै, आ कोन मौगी छौरीके लऽ कऽ कतऽ चलि गेलै नहि गेलै से नहि जानि। आइ 7 सालसँ जे छै से हम सएह बिना कुहरि काटै छी, आ से कतऽ कहाँ चलि गेलै। ई तऽ धन्यवाद कही जे कतऽसँ भगवान हमरा एतेक नीक समधि देलक जे 3 साल हमरा बेटीके बियाहके भेल हन, आ समधिके मुँह देख कऽ हम जी रहल छी। नहि तऽ आइ हम की से की हैत रहए, लेकिन आइ समधिनी। हाँ, एलियै। नमस्कार समधी, नमस्कार। नमस्कार एना केला करै छी? नमस्कार एना करू, नमस्कार नमस्कार नमस्कार। यौ समधी। हाँ। कहलियनि कि हमर मन नहि पड़ै छलनि आको रति, आइ कते दिन भऽ गेलै, 10 दिन पर एलखिन हन। हमरे नाम लै छलियै अहाँ की? किया तऽ- बुझा हमर औरदा और 10 साल बढ़ि गेलै। हाँ, जेना कहै छै, सोती हूँ पलंग पर लगाती हूँ तकिया। अच्छा। और समधी की याद में हमको बीत रहा था सारी रतिया। उहे हाल तऽ हमरो छल। अच्छा। बुझियो दिन तऽ कहिना कटि जाइ छल, लेकिन राति के बड़ा तकलीफ होइ छल। हाँ। नींदे नहि होइ छल, करबट बदलि बदलि के बुझियो हम सुतै छली। ठीक छै, बैठथिन ने समधी जी। बैठब नहि, सुनू ने। हाँ, बोलथिन ने। अहाँ बिना तऽ हमरा एको अथी मन नहि लगैत रहै है। सही कहै हाँ, छथिन। पता नहि अहाँ हमरा कोन जादू कऽ देलियै, टोना मारि देलियै, एको रत्ती हमरा मन नहि लागैत रहै है। कहलियनि कि एना नहि बोलथिन, हमर बेटी घरमे छै, सुनि जेतै तऽ कहतै हमर माय केना हमरा ससुर साथे बात करै छै। कहलियै हमर जमाय ठीक छै? हाँ ठीक है। अहाँके बेटिएके विदागरी कराबे दुआरे तऽ हम एली हन। अच्छा। जे कन्याके विदागरीके बहाने एली हन। छोड़ा कहै छलै हमहूँ जायब, जिद बान्हने छलै कि बाबू हमहूँ जायब। हम कहलियै तू नहि जो, आ जब यौ जैतै तऽ अपना दुनू गोटाके फेर दिक्कत भऽ जैतै, बीचमे दरार बनि जैतै। हाँ, हाँ। ताहि दुआरे। लेकिन समधी, ई हमरा बेटीके तऽ बिदारी करै लए एलखिन हन आओर लऽ जैथिन, लेकिन हमरा कोन हालत। आइ हमरो स्या रहितै तऽ अहिना हमरा बिदागरी करा कऽ नैहरासँ लैते रहए। कहै छै जे शीशी भरी गुलाब के मैं पत्थर पर फोड़ दूँ, अगर आप जैसे समधी हमको नहीं मिलता तो मैं इस दुनिया छोड़ के कभी न चल जाती। देखियौ देखियौ, अहाँ कानू नहि, अहाँ कानू नहि, बुझलियै? बुझियौ कि अहेँके हम सएह छी। आँय? आँय? अहेँके सब कुछ छी। आ बिदागरी कराबै ओकरा नहि। आँय? हम अहें के हमेशा हमेशा के लिए बिदागरी करा के लऽ कऽ चलि सही जायब। कहै छी? हाँ। ई की बाजि रहल छी? एकदम सही कहि रहल छी। बहुत दिन भऽ गेलै, आब हमरा से बर्दाश्त नहि हो। उएह तऽ कहलियै, 3 सालसँ हमे रास्ता पेड़ा हर चीज हम जे छै से अहाँके देख कऽ, एतऽ तक हम गिलासमे जहन पानि लऽ कऽ पियै छी तऽ ओहोमे अहीँके जे छै से शकल नजर आबैत रहै छै। मत पूछू, जखने आलू के तरकारी हमर बेटा बनबै है छौड़ा, आलू के फाँक देखै छी तऽ अहें के चेहरा आलू के फाँक में नजर आबैत रहै। सही कहै छी। हाँ। देखा हूँ पहली बार साजन को आंखों में प्यार। टन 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 टन। सही कहै छी। अहाँके अहाँ जे ई बेटी बात कहलियै से हमरा करेजा तऽ समझियौ एकदम लगैया कि एकदम पूरा फूल लहत फूलि गेल। हाँ, बोलू ने। अहाँके बेटी कहाँ है? हल्ला घर करियौ ने, में हल्ला छै। करियौ ने। दाय गे, बुच्ची दाय। हाँ मैं ससुर एलखुन। ससुर एलै? हाँ। कखनी एलो? एलखिन हे, एखनी देख रहल छी, एखने ने एलखिन। हाँ। नीके रहू, नीके रहू। कतऽ छलै? सुतल छलै घरमे की? नहि नहि, दालि दर्रै छलै। हम पानि लए कऽ आबै छियै। हाँ हाँ, हेरा सुनू ने, ई सनिया से दऽ दियौ ने। हाँ दाइ, रख। कहलहुँ की समझे, सनेस लेनाइ कोनो जरूरी छै? जब हम मिल गेलियन आ जब ई हमरा नजर के नजर मिल गेलखिन तऽ सबसँ बड़ा तऽ उएह सनेस। आँय, हाँ हाँ। बैठो बाबूजी, बैठू ने। भऽ गेलै, भऽ गेलै, बैठबै कथी? हाँ, ठीक छै दाइ, जल्दी कनि जलखै आरके तैयारी करते। कहलियन की, समधी कहै छथिन कि जे अहाँके बेटीके बिदागरी करै लए एलहुँ हँ। अच्छा, बिदागरी? हाँ। तऽ तऽ एना खानो तन नहि करलको, ओहिना चलि एलै? आब हिनकर लोक रहै, हिनकर आदमी रहै तऽ अपन एलखिन लऽ जे। कहलहुँ कि जे 2-4 दिनके बाद बिदागरी हेतै। दाइ, तब जलखैके तैयारी करू। ओकरा कैला कहि देलियै कि बिदागरी कराबे ले हम? आँय, हम तऽ बेटा के ने कहलियै कि जाइ छियै पुतोह के बिदागरी कराबे ले। समधी, तऽ हम तऽ 2-4 दिनके नाम नहि कहलियै, तऽ एहि बीचमे की मुँह देख रहल छथिन, जल्दी छक्का मारि देथिन। सुनू ने। हाँ। तऽ जादे हम नहि अथी करब, अहाँ बोरिया बिस्तर बैग उग लऽ के निकलू ने, अखने निकलि चलै छी। अच्छा ठीक, कहबै कि जे आबै छौ तोरा लए जे छै से बाजारसँ कपड़ा उपड़ा अथी कऽ कऽ बिदागरीके। कहबै फाटल पूरा नहि। बाप रे बा, इहे मौका है, समधिनी के लऽ के फरार भऽ जाइ छी। बचल के जिंदगी कम से कम सुख से कटत। ओनाहितो बुढ़ारी के जिंदगी, जहिया से बहू हमर उड़हरि गेल तहिया से हमर तऽ जिंदगी एकदम दुखे में कटै छल, लेकिन 2-3 साल से बढ़िया से जिंदगी हमर कटि रहल है समधिनी के साथ साथे। कहाँ गेली? अइलहुँ। के कहूँ, सवालके जवाब, सवालके जवाब हमर बेटी करैत चलि जा रहल छलै, लेकिन ओकरा कहलियै जे हम आबै छियौ बाजारसँ। अच्छा, चलू। तऽ पानि पी लेथिन। बड़ अथी छै समधी। चलू चलू, आब नहि। कौने दिशा में लेके चलै छियौ समधी, कौने कौने दिशा में लेके चलै छियौ समधी? ए ठहरे ठहरे यौ समधी। हाँ। अहाँ कतऽ लऽ कऽ जा रहल छी हमरा? हम अपना दुनिया में लऽ जाइ छी, अपना दुनिया में, जहाँ पर छोटा सा एक घर होते, घर में दुनू प्राणी रहबै, समधी समधिनी। छोटा छोटा बच्चा होते, ओनी जेते ओनी जेते, पप्पा कहते, मम्मी कहते की। समधी, अगर एना नहि होय जे बहुत के देखै छियै जे समधी रहै चाहे गर्लफ्रेंड रहै, जब प्रेमका रहै, सब लऽ जाइ छै, थोड़े दिना लऽ गेला, जाके ओकरा छोड़ि देलक बीचे राहमे, एना नहि ने करबै? एहन एहन नहि भऽ सके। चल, ओइसे पहिले कि अहाँके बेटी देख जाए, दोनों आदमी भागि चलै छी। हाँ, ठीक छै, ई बात तऽ सहिए कहलियै समधी, जल्दी चलू। ए ए ए ए ए ए ए कोना गेली रे बाबू गौ? छै। ए देखिए भगवान, अहाँ तऽ केना कर कलियै? हम लड़ते एलियै। लड़ते? हाँ, बाबू के कहलियै हमहूँ जेबै। ना आबू तऽ अहाँके बाबूजी तऽ कहलक कि एलियै बिदागरी करै लए, तऽ माय तऽ कहलकै 2-4 दिनमे लए जेबै बिदागरी करि कऽ, तऽ अहाँ किया फेर एलियै कते दूरसँ लड़ते लड़ते? ई की दशा बना कऽ ए एलियै? तरीके 2-4 दिन नहि, अखन ते चल, अखन ते तोरा हम लऽ जेबौ। तोहर बिना हमरा नहि नीक लगैया। बाबू रहै छै चुपचाप बैठल खटियामे सुतल या साबर बाँटैत रहै छै, या हमरा खाना पकबऽ पड़ै है, साग चीरऽ पड़ै है, दालि खदकाबऽ पड़ै है, भैंस दुहऽ पड़ै है। अरे ओ सब बात छोड़ू ने, माय तऽ कहलकै कि हम बाजारसँ आबै छियौ, आ अहाँके बाबूजी तऽ चलि गेल। आँय? हँ। बाबूजी? हँ। चल गेलो। हँ, शायद चलि गेलै, हम नहि जानै छियै। कहलकै माय की जे चलि गेलो, हम जाइ छियै बाजार, से कहलकै। हमरा कहलकै से बिदागरी करऽ जाइ छियौ कनिया के। हँ यौ, अहाँके कहलक कि बाबूजी हम जाइ छियै बिदागरी करै लए? हाँ। हैं, हमरा तऽ की जाने की दुनूटा बतिया रे फुसुर फुसुर। आ हमर माय कहलकै कि हम आबै छियौ बाजारसँ, आ आओर कुछो बतेलकै ने, एकदम बड़ा हड़बड़ीमे निकललै। ए, तोहर मैया हमर बाबू जाय गेलो बाजार घुरा? बाबू जरा हमरा की पता की ने फुसुर फुसुर करे, हम थोड़ी जानै छियै, हम तऽ घरमे रहियै। ये हम बुझि गेलियै कि कहूँ भागि नहि गेल दुनूटा। हाँ। एहन गप किया बाजै छियै? ओ हमर माय केना करि कऽ भागि जेतै? हाँ, तब हमरा बाबू छरपट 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 करैत रहै छलै एतऽ ससुरारि आबैला। तब घरमे नहि रहै छलै, भोरके जाइ छलै तऽ एक 4 बजे आबै छलै। आ ठीके हमरा आब लगैया कि हमर बाबू को तोहर मैयामे मन हौ, तब एक चुटी ई वर्णन करऽ लगलै बाबू की, नहि तऽ पहिले बाबू वर्णन कहाँ करै छलै। ओ हमरो लागै छै कुछ डॉट बुझबै छै, लेकिन हम केना करि कऽ कहियौ, ओ हमर माय छियै ने। हमरा लगैया दुनूटा भाइ गेलौ की भागि गेलै। हाँ, एकटा कहावत में कहैत रहै छै ने, हमरो ले हमर माइयो के ले, हमरो ले हमर माइयो के ले, सेहा भऽ गेलौ। चुप हमहूँ हो जा। लेबौ हमर बापो लेतौ, हमहूँ लेबौ हमर बापो लेतौ। चुपू ना, अभी पूरा जानै छै नहीं ने, पहिले हमरो ले माइयो के ले। आब की हेतै? नाम घिना जेतै, गाम घर घर घिना जेतै, हमरा तऽ कुछो नहि फुराइया। हे तेरी के, आब कथी करबै? तऽ जे किस्मत में लिखल रहै छै से हेबे करै। हाँ हाँ, चल घर चल। या कथी ला घर नहीं जेबी? गई हाँ। तोहर माय के हाँ। आ तोहर जे ससुर से आयल छलो, हाँ। दुनू के देखलियो के हाथ पकड़ के भागैत, आ भागैत? ओतऽ बस पकड़लको आ सीधे चलते रहि गेलू। बस में गयो ठाकुर तऽ गियो। हमरो सब जे भगल ठाकुर तऽ गियो। अब जान तू सब कथी के की बात छौ, तऽ हम चल जाइ छियो, हम इएह कहै लए आयल रहियो, जाइ छियो। अब कल्ला से नहीं हेतौ। हमर बाप गेल छल तोरा बिदागरी करेला आ तोहर मैया के बिदागरी कऽ के लऽ गेलो। लोग के माय सोचे छै अपन बेटी के घर बसेबै, ओ अपने घर बसा लेलकै। कथी करबी तैयार? कुछो नहि करबै हमरा। आ पगड़ी तऽ खसलो आय, तोरा नाम पगड़ी गाम खसलो, गिरा हमरो देलकै। पगड़ी खसलो, नाक कटलो। आँय, तोरा कहै छै यौ नहीं जो नहर, नहीं जो नहर, नहीं जो नहर, तऽ कहै छै आँय, मैया के देखे ला बड़ मन लगे है, दौड़ दौड़ नहर आबै छलै, दौड़ दौड़ नहर आबै छलै, तऽ आब लैत रह नहि आब। आब तऽ हमरा की कहै छियै? नाम अहाँके बाप तऽ नाम नाक कटा देलक, हमरो माय नाक कटा देलक, आब की तू करी? तू नहर ये यत ही नहीं, हमर बाप ये तऽ यतिये नहीं ने, तोहर महतारी कहलक हमर बाप भक्तिये नहीं। आब कल्ला से नहीं काम चलतो, चल घर चल। नहीं जेबै हम। चल घर चल। नहीं जेबै। नहीं रह, नहीं जेबी तऽ तू ही एतै मरि जो, हम अपन घर में जाइ छी, बुझली कि नहि के? चल जा तऽ चल, नहि तऽ हम जाइ छियौ। हमर माय के सोचे के रहती हमर घर बसे के तऽ उ नहीं भागती। जा, हमहूँ नहीं जेबै। ठीक है, नहीं जेबी तऽ हम जाइ छियौ, तू ऐसना बैठ के लोट ढारैत रह। हाँ।